एतेक लम्बा लम्बा लोक सब ठाढ़ हेतै तऽ हमरा तऽ अपन माइक नीचाँ करैए पड़त। बहुत बहुत अहाँ सबके प्रणाम, गणतंत्र दिवस के अग्रिम शुभकामना, बधाई आ संगे संगे मैथिली भोजपुरी अकादमी के फेर बहुत से धन्यवाद जे 2013 के बाद 2013 में हम आयल छलहुँ एहिठाम आ अपन एकल नाटक नौरंगी नटनी के प्रस्तुति लऽ कऽ, तकरा बाद आइ हम फेर आबि रहल छी तऽ हमरा फेर ओहिना लागि रहल अइ जेना हम फेर घर अपन घुरि कऽ अयलहुँ हेँ। मैथिली जे छै से सीताके भाषा छै, तऽ सीता तऽ कने मही मही बाजै छथिन ने, ओ अवध जे छै से राम धनुष लऽ के जेथिन तऽ फेर ओहिना संजीव त्यागी जी बसथिन। हमसभ तऽ महीन महीन बाजै छी, मुदा महीन महीन बाजिके जाधरि तावा नहि चढ़ेबै, जाधरि टिकरी नहि देबै, तब तक कोना पता लगतै जे हुनकामे कतेक गर्मी छै। तऽ हमसभ जे छै से इएह लऽ के चलै छी आ स्त्रीके गीत आ स्त्रीके गाथा लऽ के चलै छी, किया तऽ हम मिथिलासँ छी आ ओहि मिथिलासँ छी जाहिमे सीता छथि, जाहिमे भामती छथि, जाहिमे मैत्रेयी छथि, जाहिमे गार्गी छथि, जाहिमे भारती मिश्र छथि आ ओहिमे एकटा छोट छिन विभा रानी सेहो छै। तऽ आउ कने हम स्त्री या स्त्रीके नाना स्वरूप पर हम अहाँ सबसँ हम गप करब, किछु गप करब, किछु अपन सुनायब आ ओकरा बीचमे जे छै से देखब जे स्त्री जे सीताके स्वरूपसँ बदलैत बदलैत आइ जे जेड जेनरेशनके स्त्री छै, लड़की छै, तऽ ओकर स्वरूप की छै। हमरा नीरज जी पुछलनि जे अहाँके थीम की अइ, हमने कि हौ स्त्री भऽ के आओर कोनो थीम रहतै, पहिने स्त्रिएके तऽ अहाँ थीम बना कऽ आके लाबियौ ने, तहन ने फेर आओर कोनो थीम बनतै। तऽ वएह स्त्रीवला थीम छै। तऽ देखियौ जे थीम जे छै ने से नानी दादी सब जे देश लोक सब जे छै से स्त्रिएमे समायल छै। आ अहाँ सब जतेक पुरुष सब छी ने से सब पहिने स्त्री छी। हँ, हम इएह पूछै छलहुँ, नीक केलहुँ जे अहाँ पूछि देलहुँ। से देखियौ, हम स्त्री छी आ अहाँ सबके माय सब केओ स्त्री छै आ अहाँ सब सब केओ जन्म लेबऽसँ पहिने 9 मास तक अपन मायके गर्भमे रहै छै। तऽ जहन माँके गर्भमे छी तऽ माँके अंश छी आ माँ स्त्री छै, तहन हम सब केओ स्त्री छी। तऽ मुन्ना जी से बेसी नहि बाजब, मुन्ना जी से हिनकर कद काठी एतेक छै, प्राध्यापक सेहो छथि। तऽ हम शुरू करै छी जे दादी सब जे छै से हमर सब मिथिलामे फकरा सबके बड्ड अथी छै, रिवाज छै। बिन फकराके पहिने लोक गप्पे नहि करै छलैए। तऽ ओ फकरा सब कोना हम एकटा गीतमे लऽ के एलियैए आ मुन्ना जी कहबो केलनि जे हम डहकन गबै छी, तऽ ओ डहकन केना ओकरामे एकटा जकरा कहै छै ने स्पार्क आबि जाइ छै, से ओ स्पार्क छै। एकटा फकरा छै, फकरेसँ हम शुरू करै छी एहि पूरा जे एकटा जर्नी लऽ के अहाँ लग अबै छी। ओ फकरा छै दालि दररी मरीच दररी राजा पोखरिमे कतेक मछरी। ई दादी सब जे छै, दादी नानी सब कहै छै जे हमर राजा बेटा सब जे छै से तोहर एकदम मिथिलामे मिथिलामे पोखरि आ माछ मखान सब छै, तऽ जेकर जतेक पोखरि ततेक मातबर। ठीक छै ने चंदन जी? तऽ प्रभास कुमार चौधरी जे मैथिली साहित्य अकादमी विजेता छै, तऽ हुनकर उपन्यास सेहो छै राजा पोखरिमे कतेक मछली, एहि नामसँ। तऽ एकरेसँ हम शुरू करै छी फकरा फकरा गवनी। एतेक बुलंद आवाज नहि यऽ, मेही मेही आवाज है। दालि दरड़ी मरीच दरड़ी दालि दरड़ी मरीच दरड़ी राजा पोखरिमे कतेक मछरी, राजा पोखरिमे कतेक मछरी। आ देखियौ अहाँ सब कने थाली बजेबै, थपड़ी बजेबै, चुटकी बजेबै तऽ हमरा ओकरासँ कोनो नहि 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 थपड़ी नहि, मने ताल। अखन अखन जायके समय नहि आयल है यौ, अखन तऽ शुरुआते भेलै। तऽ दालि दररी मरीच दररी दालि दररी मरीच दररी, राजा पोखरिमे कतेक मछरी, राजा पोखरिमे कतेक मछरी। रैप सेहो छै। इरिक मिरिक मिरचैयक पत्ता, हाथी दाँत समुन्दर छत्ता, इरिक मिरिक मिरचैयक पत्ता, हाथी दाँत समुन्दर छत्ता, छत्ते ऊपर तीर कमानी, छत्ते ऊपर तीर कमानी, कबड्डी खेले बड़ा जुआनी। दालि दररी, मरीच दररी, दालि दररी, मरीच दररी, राजा पोखरिमे कतेक मछरी। साँप बोले चूई चूई, परबा मांगे दाना, साँप बोले चूई चूई, परबा मांगे दाना, चल रे चल तो थाना, गिद्दड़ तोहर नाना, चल रे चल तो थाना, गिद्दड़ तोहर नाना। के दालि दररी, मरीच दररी, दालि दररी, मरीच दररी, राजा पोखरिमे कतेक मछरी, राजा पोखरिमे कतेक मछरी। तऽ ई छै, ई छलै फकरा। आ एकटा अहाँके कविता सुनबै छी कि इएह फकरा सुनैत सुनैत जहन बचिया जे छै से पैघ भेलै, तऽ ओ कहलकै ओकरा आइके बचिया सबके, आइके लड़की सबके जे छै, ओकरा सबके बियाह दान जे हमसब दिन राति सुनैत रहै छी, चाहे भोजपुरिया भाइ होथि कि मैथिल भाइ होथि, यौ बेटी बियाहके लेल भऽ गेल, आब कोना हुनका कन्यादान सब करबै? बेटी कहै छै कि माँ, तो घरमे नहि रह, तो बाहर निकलिके काज कर। तऽ वएह एकटा कविता अहाँके हम सुना रहल छी। माँ तो काज कर। माँ तो काज कर, खेतमे, खलिहानमे, स्कूलमे, मैदानमे, ऑफिसमे, दोकानमे, तोहर काज हमर विश्वासक आधार। किछु आगाँ पढ़बाक, किछु आगाँ बढ़बाक, किछु नीक सिखबाक, किछु बढ़िआँ कमेबाक, तोँ काज कर माँ, तो काज कर माँ। रोटी तऽ पकिए जेतौ, हम पका देब अहाँ लेल। रोटी तऽ पकिए जेतौ, भातक माड़ सेहो पैसिए जेतौ, झाड़ू बहारू सेहो भइए जेतौ, जाल झोकड़ी सेहो निकलिए जेतौ, मुदा हमर अपन आ अपना लेल, मुदा हमर अपन आ अपना लेल सरला दीदी, शान्ति मौसी, चनिया दाइ बनाबऽ से बचाबऽ लेल तो काज कर माँ, तो काज कर माँ। होबैत रहतौ विधवागर आबाद, होबैत रहतौ विधवागर आबाद, बनैत रहतौ घर यातनाक जीवंत आख्यान, बेधैत रहतौ लोक आओर घरक दूरा खिड़की अपन लार चुबैत आँखिसँ, उत्पादित करैत रहतौ खिस्साक झालरि बन्दनवार, आ हमसभ एक गोट समोसा लेल कि एक गोट जामुन कि एक गोट लताम लेल तकैत रहब पितियौत मौसियौत भाय बहिनके। डिवोर्सी आ विडो भेनाइ एतेक आसान नहि होइ छै माय, डिवोर्सी आ विडो भेनाइ एतेक आसान नहि होइ छै माय। हमर कलुका कॉल लेटर लेल तो आइ काज कर माँ। ककरो सोझा हाथ नहि पसारऽ लेल, ककरो सोझा हाथ नहि पसारऽ लेल, ककरो ऋण से उऋण होबऽ लेल, ककरो दान देबऽ लेल, ककरो इलाज कराबऽ लेल, ककरो जरू कोनो जरूरतमन्दक मदति लेल, कोनो गरीबक बेटीके पढ़ाबऽ लेल, कोनो फिक्र मन्दक घर बसाबऽ लेल, कोनो कनियाँक घर सजाबऽ लेल, अपन तन मन के थकल आजादी लेल, 4टा पाइ अपने मन से खर्च करऽ लेल, मन पसीन चप्पल कीनऽ लेल, होटल के बिल अपने सँ भरऽ लेल, सब किछु ठीक रहलाक बादो, पप्पाक संग साथ रहलाक बादो, अपन जीवित रहबाक एहसास लेल, हम छी एहि अनुभूति लेल तोँ काज कर माँ, माँ तोँ काज कर। मुदा माय तऽ माइए होइ छै। ओकरा लागै छै कि बेटीके बियाह कोना नहि हैत, कोना नहि हेतै। आ बेटीके बियाह लेल जहन अहाँ जेबै तऽ कने घर पे छाड़ नहि रहतै, मुदा कहतै जे अहाँ जे छै से एकटा जे छै से किछु नहि तऽ हीरो मने होंडा कार तऽ दिए देब। तऽ ओ जे छै जे दहेज कतेक दहेज जे सब छै, तऽ गेलनि मुन्ना जी, गेलनि बियाह करबा बर खोजऽ लेल, तऽ बरवला सब जे कहलकै से की कहलकै से सुनू, आ तहन मुन्ना जी, मुन्ने जी एहन कहि सकै छथि, हुनकर की जवाब छलै से सुनब। माय गे माय, ई बुढ़बा के देखियौ। केओ ओहिठाम बूढ़ छै तऽ हुनकासँ माफी। माय गे माय, ई बुढ़बा के देखियौ, कोना मांगैया दहेज यौ। माय गे माय, ई बुढ़बा के देखियौ, कोना मांगैया दहेज गे। धोती कुर्ता टोपी गमछा सिल्क के छापा बन्हेज गे। धोती कुर्ता टोपी गमछा सिल्क के छापा बन्हेज गे। माय गे माय, बुढ़बा के देखियौ, आ कोना कोना मांगै छै से देखियौ। नबका गाड़ी नबका बाड़ी नबका हाड़ी नब सोफा गे। पलंग पर चद्दर बिलायती सोफा पर कवर जालीदार गे। मड़वा पे तिलक 51 गे बहिना, मड़वा पर 51 टका तिलक देबे। मड़बा पे तिलक 51 गे बहिना, आ ढेका ढेका जे खोसाइ छै ने धोती के पाछाँ, तऽ ढेका में लाख 51 गे। मड़बा पे तिलक 51 गे बहिना, ढेका में लाख 51 गे। माय गे माय, ई बुढ़बा के देखियौ। तकरा बाद जे डिमांड छै, गाड़ी में पेट्रोल बाड़ी में बिजली हाड़ी में दालि भात मुर्गा गे। गाड़ी में पेट्रोल बाड़ी में बिजली दहाड़ी में भात दालि मुर्गा गे। भरि जिंदगी के एडवांस मांगे छौ बिन जीएसटी नोटबंदी के गे। भरि जिंदगी के एडवांस मांगे छौ बिन जीएसटी नोटबंदी के गे। मड़वा पे किलो भर लड्डू बतासा, किलो भर लड्डू बतासा देबै, ओकरा से बेसी नहि देबै। मड़वा पे किलो भर लड्डू बतासा, भीतर में काजू अखरोट गे। मैं गे मैं, ई बुढ़वा के देखियौ। आब मुन्ना जी अभरला। आब मुन्ना जी कहै छथि हुनका, हमरा सब ओहिठाम कहै छै ओझा जी रेस्पेक्टमे, सुनू ओझा जी मांग सब जायज, देव हम सब कुछ गेनाय यौ। सुनू ओझा जी मांग सब जायज, देव हम सब किछु गिनाय यौ। छूटि गेल किछु ओझा जी अहाँसँ, दै छी सेहो बुझाय यौ। कहै छै जे किछु सब छूटि गेल छै, देखू हम जे छूटि गेलै से हम ऐड कऽ दै छी। आब की ऐड करै छथि से मुन्ना जी से सुनियौ। चड्ढी बिसरि गेलहुँ, रेजर बिसरि गेलहुँ, बिसरल शौच लेल साबुन यौ। कफन अहाँके मरे के काले, दफन के अर्थी चंदन यौ। चड्ढी बिसरि गेलहुँ, रेजर बिसरि गेलहुँ, बिसरल शौच लेल साबुन यौ। कफन अहाँके मरे के काले, दफन के अर्थी चंदन यौ। आ श्राद्धक के भोज कन टहबा के पूजा, काग भोज लेल दही चूड़ा यौ। माय गे माय, ई बुढ़वा के देखियौ। तकरा बादो कहै छथिन, एतने पर नहि छोड़ै छथिन मुन्ना जी। गछै छी अहाँके घर बाली के जिंदगी भर अखरा साड़ी यौ। गछै छी अहाँके घर बाली के जिंदगी भर अखरा साड़ी यौ। कुंभ नहायब कलपवास करायब हुनकरो श्राद्धक सम्भारियो। कुंभ नहाय कलपवास करायब हुनकरो श्राद्धक सम्भारियो। सुनू ओझा जी हमर नेहोरा, इहो अहाँ स्वीकारू यौ। तखने बियाहब बेटी हम, नहि तऽ रहत जन्म भर कुमारि यौ। माय गे माय, ई बुढ़वा के देखियौ। आ सुनि के जे छलै से हुनका लागलै तऽ फेर कहै छथि आइ माय दाइ जे सब हमर सबके जनीजात सब छथिन से सब कहै छथिन, माय गे माय बुढ़वा के देखियौ लगलै कोना के छनाक गे, चाहो न पीलक पीलक न पानियो, बरसाओल आँखि से आगि गे, माय गे माय बुढ़वा के देखियौ। आउ गे बहिना बुझाउ गे बहिना, सब मिल गाउ बुझाउ यौ, बेटी पढ़ाउ बेटी बढ़ाउ, बेटी पे दियौ धियान यौ, देबै दहेज न लेबै दहेज तऽ पूरा करब अरमान यौ, माय गे माय ई बुढ़बा के देखियौ। माय आब हिनकर गपसँ हुनकर मति खुलि गेलै तऽ कहै छथि, माय गे माय ई बुढ़बा के देखियौ, मांगे ने आब दहेज यौ, मुश्किल सटकि गेलै अकिल अटकि गेलै, खुलि गेलै बुद्धि करेज यौ, माय गे माय ई बुढ़बा के देखियौ। तऽ ई जे छै से ई जेड जेनरेशनके हमर सबके जे कन्या सब छथि से कन्या सब एतबे पे नहि छै, बियाह तऽ भऽ जाइ छै, तऽ बियाह भऽ जाइ छै तहन जे हमर सबके होइ छै कि बियाह तऽ कनिया तऽ घरमे रहि गेल आ आ घरवला सब जे छै ओ सब सब चलि जाइ छै। कनि समय छै ने यौ, अहाँ पेछासँ हमरा खोचारि देब, ठीक छै, समय भऽ गेल तऽ पति तऽ बलमके तऽ नियति छै कि ओ परदेश चलि जाइ छथि, कनिया सबके कोनो नियति नहि छै, ओ सबके तऽ काजे छै चूल्हिमे सनिया रहऽके, ओकर सबके नियति छै परदेश चलि जेबाके, तऽ ओ सब चलि जाइ छै आ जाकऽ बिसरियो जाइ छै। तहन आइके जे जेनरेशनके जे लड़की छै ओ की कहै छै से अहाँ सुनू। परदेसी पिया न भेजे पतिया हो, परदेसी पिया न भेज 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 पतिया हो, भेजन साड़ी न सूट सनेसिया हो। त्यागी जी रहथिन तऽ खाली त्याग करैत रहथिन आ एको बेर साड़ी सूट किछो नहि लऽ के जेता। भेजे साड़ी न सूट सनेसिया हो, परदेसी पिया न भेज पतिया हो। जाए पिया परदेस नेहा छोड़ाओल, परदेश चलि गेला नेह छोड़ा के चलि गेला, नहि नेहा एहिठाम छथि। अरे जाए पिया परदेस नेहा छोड़ाओल, हमरा बिसैर नेहा और लगाओल, जाए पिया परदेस नेहा छोड़ाओल, हमरा बिसैर नेहा और लगाओल। अरे भेजे न एगो अठनिया रे, भेजे न एगो अठनिया रे, परदेसी पिया न भेज पतिया रे, परदेसी पिया न भेज पतिया रे। आ लोक खाली कहै छै जे परदेश जाके बड काज करै छै, देखियौ की की काज करै छथिन ओ पिया। व्हाट्सएप करैत पिया हीरो कहाबै, अहूँ व्हाट्सएप कऽ रहल छी? अरे व्हाट्सएप करैत पिया हीरो कहाबै, यूट्यूब ट्विटर पर जीरो कहाबै। अरे व्हाट्सएप करैत, अरे अहाँ सबके नीक नहि लागैए? कने नीक लागैए तऽ कने चुटकी टुटकी दियौ। अब कवि समय तऽ गणतंत्र दिवस पर मना रहल छी तऽ किछु आनन्दक संचार अहूँ सबके दिससँ हुए तऽ लागतै जे हँ किछु भऽ रहल छै। तऽ व्हाट्सएप नहि तऽ अहाँ सब व्हाट्सएप पर उलझल रहि जायब। तऽ व्हाट्सएप करैत पिया हीरो कहाबै, यूट्यूब ट्विटर पर जीरो कहाबै, व्हाट्सएप करैत पिया हीरो कहाबै, यूट्यूब ट्विटर पर जीरो कहाबै। हरे बन गए पिया फेसबुकिया हो, बन गेलै पिया फेसबुकिया हो, परदेसी पिया न भेज पतिया हो, परदेसी पिया न भेज पतिया हो। आ आब जे सुनियौ, ओ कहै छै जे जाउ पिया हमरा ने अहाँके खगता, अहाँ नहि पुछारि करब तऽ हमहूँ नहि पूछब, तऽ जाउ पिया हमरा ने अहाँके खगता, अकिल अइ देह अइ डिग्री यो बड़का। आइ काल्हिके लड़की सबके अकिल छै, समांग छै, डिग्री सेहो छै। तऽ जाउ पिया हमरा ने अहाँके खगता, अकिल अइ देह अइ डिग्री यो बड़का। अरे हमरो अइ ढेरो संघतिया हो, हमरो अइ ढेरो संघतिया हो, परदेसी पिया न भेज पतिया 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 हो, भेज साड़ी न सूट सनेसिया हो, परदेसी पिया न भेज पतिया हो। आ इएह पति आब दिल्लीमे गाड़ी चलबै छथि। सबके वला गाड़ी जे अहाँ लग गाड़ी अइ ने यौ, तऽ गाड़ी तऽ चलेबे करब। आ गाड़ी जहन चलबै छथि तऽ गाड़ीके पहिने रातिमे बैसै छथि, तऽ रातिमे बैसै छथि तऽ की करै छथि? ठीक छै, तऽ तकरा बाद पी के हम तऽ होशमे छी भाय। आ तहन जे छै से देखियौ तहन की होइ छै। चलाबै मोटर गाड़ी, चलाबै मोटर गाड़ी, चलाबै मोटर गाड़ी। त्यागी अहाँके नहि कहब, आशीष अहूँ नहि कहब, अहाँ सब कनि छोट छोट छी। अरे चलाबै मोटर गाड़ी, चलाबै मोटर गाड़ी, चलाबै मोटर गाड़ी। हो पिया हो के टुन्न ताड़ी, चलाबै मोटर गाड़ी, पिया हो के टुन्न ताड़ी, चलाबै मोटर गाड़ी, चलाबै मोटर गाड़ी, चलाबै मोटर गाड़ी, चलाबै मोटर गाड़ी, पिया हो के, हो पिया हो के टुन्न ताड़ी, चलाबै मोटर गाड़ी, पिया हो के टुन्न ताड़ी, चलाबै मोटर गाड़ी। आब देखियौ आब की की होइ छै। तऽ रस्ता देखाय नहीं, लेना सुझाय नहीं। मुन्ना जी देख लेब, नहि चलि गेला। तऽ रस्ता देखाय नहीं, लेन सुझाय नहीं, हरियर देखाय नहीं, पियर सुझाय नहीं। हरे रस्ता देखाय नहीं, लेन सुझाय नहीं, हरियर देखाय नहीं, पियर सुझाय नहीं। अरे ललका बत्ती देखते ओ, अरे ललका बत्ती देखते अहाँक देबै गाड़ी, पिया हो के टुन्न ताड़ी, चलाबै मोटर गाड़ी, पिया हो के टुन्न ताड़ी, चलाबै मोटर गाड़ी। आ तकरा बाद मुम्बईमे ट्रैफिक पुलिसके मामा कहै छै। तऽ आब दिल्लीमे की कहै छै? दिल्लियोमे मामी कहै छै। आह, मामा जिन्दाबाद, मामा जिन्दाबाद, मामाजी जिन्दाबाद। तऽ मामा जहन आ दिल मुम्बईके मामा सब कने बेसी चाक चौबस्त रहै छै, तऽ रोकै जे मामा तऽ ठान देबै राड़ी, आ रोकै जे मामा तऽ ठान देबै राड़ी। आ की कहै छै? हम ही अम्बानी छी, हम ही अडानी। हर रोकै जे मामा तऽ ठान देबै रारी, हम ही अम्बानी छी, हम ही अडानी। हर लाइसेंस जब्ती पर, हर फाइन के पर्ची पे, देखियौ की कहै छथि। हर लाइसेंस जब्ती पे, फाइन के पर्ची पे, आ करे मारा मारी पिया हो के टुन ताड़ी, चलावे मोटर गाड़ी पिया हो के टुन ताड़ी। आब लोक कहै छै, आब संदेश छै। सभक घर पे बाट जो है पूता धिया, सभक घर पे बाट जो है पुता धिया, सभक घर पे बाट जो है पुता धिया, लेन पालू लाइन देखू जान बख्शू सबके पिया। हर सभक घर पे बाट जो है पुता धिया, लेन पालू लाइन देखू जान बख्शू सबके पिया। हर जिंदगी अनमोल ऐ, जिंदगी अनमोल नै करू बट मारी पिया हो के टुन ताड़ी, चलाबू नै गाड़ी पिया हो के टुन ताड़ी, चलाबू नै गाड़ी, चलाबू नै गाड़ी, चलाबू नै गाड़ी पिया हो के टुन ताड़ी, चलाबू नै गाड़ी पिया हो के टुन ताड़ी, चलाबू नै गाड़ी। धन्यवाद।